वास्तव में ई सब एते लेट किया रे? एखन तक नहि एलै। ओह, बाबा परेशान भऽ गेलियै आइ। उह, उह, अरे ई की केलहुँ उठा एक बात कहता तोरा सबके एते टाइम किया लगलो से कह हौ बाबा भिक्षा मांगे में कते दुख तकलीफ झेलऽ पड़े सब बात तोरा बुझले आ तब कहै छ कते लेट भऽ गेलौ असगरे तू जाइ छली भिक्षा मांगा तऽ समय से आबै छली आब दू आदमी संगे जाइ छी तैयो तोरा लेट किया भऽ रहलो बाबा बात नहीं बुझी छह तू ई जाइ है दोसर टोला में मांग हम जाइ छी तेसर टोला में मांग आ फिर दोसर के इंतजार में रहै छी तऽ समय लगतै कि नहीं लगतै से कहता बाबा देख अभी तू सब नादान छ कभी भी रास्ता से तू सब भटक सकै छ ताहि दुआरे हम जतबे कहै छियौ ओतबे कर बाबा अति दिना हम दुनू गोरा जाइ छलियै तऽ तू किछु नहि बजै छला आइ आइ तू कैला एना बजै छौ कोई कुछो कहलको गे के देख हमरा कोई कुछो नहीं कहल बुझले एगो बात सुन देख बेटी काल्हि से तू महिला ग्रुप में जबही आ तू पुरुष के ग्रुप में जबही भिक्षा मांगे आ महिला पुरुष दुओ साथे नहीं जबही भिक्षा मांगे ये हमर आदेश छियो ओ बाबा अपना साथ एहि दुआरे एकरा लऽ जाइ छलियै कि ई नया आदमी है कतहु दिक्कत नहि हो कोनो चीजके हमरा संगे रहती तऽ ओ भुलायल रहती अपन दुख तकलीफ हम बाबा ताहि दुआरे एकरा लऽ कऽ चलै छलियै अगर तोरा ई चीज मंजूरी नहि हँ बाबा तऽ बाबा तू कहबा हमरा आगिमे रहैके लेल तऽ हम आगिमे रहि सकै छी लेकिन तोहर आज्ञाके बाबा हम तोड़ि नहि सकै छी हमरा पर तू भरोसा कर तू जएह कहबा बाबा हम वएह करै लए तैयार छी ठीक छै तऽ इहे बात तोरा सबके जानकारी कराइके रहै हाँ। ये सबटा सामान अंदर रख आ बाबा एहिमे भरपूर भिक्षा आइ मिलल हँ ठीक छै देख बेटी तोरो मनमे कोनो किस्मके बात छौ तऽ तू हमरा कहि सकै छी ओकर हम उपाय लगे हमरा मनमे एहन कोनो बात नहि है बाबा तू जेहे कहबो हम उहे करबै जे कहबो जाइते जेबै जे कहबो नहि जाइते नहि जेबै बस तोहर आज्ञाके पालन हम मात्रे करबो आओर कुछ नहि। अच्छा ठीक छै तू ई सामान सब रख आ उ नहि भेटल बा के बाबा उ बचिया हाँ? हमरा कतौ नहि मिलल ग अच्छा ठीक छै चल ले बेटी साफ कर ले भिक्षाओ मांगो में बड दुख है लेकिन हम तऽ कहलिए ई जीवन बड़ निमन हेतै लेकिन लोग सब लवली बहुते दिन पर भेंट भेलिए अहाँ हाँ आ तू कैला एना सन्यासी बनि गेला ये हमरे नाम है लवली जतऽ लवली के दुश्मन ओतऽ लवली ओकरा सुखी से जिया देबै भन्ने कैला गा बौआ भन्ने तो हूँ सन्यासी बनि गेला गा ओकरा की बुझलै हाँ। जे ई घर द्वार छोड़ देबी ना तऽ हम खुशी से रहब कुटिया में अहाँके लगैए ई लवली ओकरा जीता जिंदगी खुशी हो जेता से तो नहीं तोरा मानऽ पड़तो लेकिन आ एगो बात कहत कुटी में तो बाबाजी सबसे भरल रहत होतो आदमी भरल रहत होतो तो ओहन में ओइ मौगी के केना कुछो कर सकबो होतो कभियो अकेला जाइत नहीं होतो ये हमरे नाम लवली हम ओकरा केना का कभी कथी कर देबै ने सो बाबा सब जा कोई नहीं बुझ सकते हम ने कुछो कभियो कर सकै छी बढ़िया बात है एहने तू भिड़ल रह आ ओकरा सुख चैन से खाली जिए नहीं दिए ओकरा तऽ एगो बात हमर अहाँ सुनू उ जे गाँव में जे उ बिजली हम मेन जे गुंडिनिया ओकरा पर अहाँ ध्यान देब ई करिके के तऽ हम देखे लेबै एतऽ दिन रात तऽ दशा करबे करबै लेकिन ओकरा देखब उ एनी के बात ओनी नहीं करे तू चिंता नहीं कर गाँव में हम सब चीज देखे छियै आ तू कुटिया में तू सब चीज देख बुझला कि ने ठीक है हम जाइ छियै तऽ सुनू ना कहिया आइ हमरा भिक्षा नहि भेलै कतौ आ बाबा खोजतै कुटियामे अहाँ लग हबत दुनू ताले तू चिंता कथी करै छा तू हमरा पर जते लुटैले छै ना ओइसे ओते तऽ नहीं लुटवा सकबो लेकिन जे है से ला ओते पैसा भऽ गेलै बाबा के आब आइ एक दिन के लागि देखबऽ के लागि भऽ गेल जाइ छियै हम तऽ होते जाउ आब हमहूँ जाइ छियै आब तऽ भिक्षा मांगनही छलियै एते भऽ गेलै तऽ आइके बहुते भऽ गेलै बाबा बाबा ए, ओतऽ छियै आबि गेलै बड़ लेट भेलै बेटी लिअ बाबा आब कथी करी बड़ एतबे अनाज सब नहीं है नहीं दै छलै बहुते आदमी सब कहे नहीं है घर में गार्जियने नहीं है केहन लागल तोरा तू की बुझै छी भिक्षा मंगना एते आसान बात छै हैं ने तू काम करै छी ने कुछो करै छी आ खाली दोसर के बारे में बुराई करैत रहै छी कि तोहर बात हम नहीं बुझै छियौ हैं? बाबा आब नहीं देलकी लोक सब तो ओहिमे हमर कोन गलती है? तोहर गलती नहीं छौ तो दोसर के तू गलती नहीं बना ना। दोसर जाइ छै तऽ कहै छियै एते टाइम लगल के ई केलकै, लेकिन तूहू तऽ आइ गेलही, कथी लऽ के एलही? तऽ बाबा ओते जोर से अहाँ कैला बजै छी? कहू हम नहीं लाबि सकै छियै। कऽ सकै छलै तऽ कहाँ अनले? ओ सब तऽ सेहो नहि छलै, लेकिन तू खाली दोसर के बुराई करे मने रहबी, दोसर पर खाली शंका करैत रहबी। बाबा एहि मतलब कथी? खाली उहे सब करे है, हम नहीं करे छी। आ हम अपना बगैर उतर गेली ना, मन दिल लगा के जो हम मांगे लगी ना तो पूरा महीना के खर्चा हम निकाल लेबै, लेकिन हम ओते करबे नहीं करे छी ना, उखले छी तभी से। अहाँ सुन, जेना तू धमकीपूर्ण बात बोले छी ने, तहिना तू एक दिन में मांग के भिक्षा एक महीना के लगी जुटा तो तोरा हम बुझ जेबो, तेकरा बाद तू जे कभी हम उहे करबो। आइ तक तो हम नहीं मांग सकलिए। ठीक है बाबा, तूहू अपना बात पर रहा आ हमहू अपना बात पर रह छी। एक दिन में हम एक महीना के खर्चा निकाल के रहबै, देख लिहा। जो जो तोरा ई बात हम किया कहलियो तू बाद में बुझबे, तोहर परीक्षा छियो, तू हमर बात के नहीं बुझ सकला। सबटा सीमेंट बेकार भऽ गेलै। देखै छी मरदाबा के काम न एकोटा ढंग के नहि रहै छै। आब ई सीमेंट कहियो काम लगतै? बेकार तऽ भऽ गेलै, पैसा लगल रहै, बुझाइ छै दोकान वाला फ्रीए मे देने रहै। देखी तऽ सबटा पत्थल बनि गेलै। कहिते रहियै उहे दिना ये जे सीमेंट उगरल छै से कहि पकड़ि कऽ प्लास्टर कऽ दिअ, हमर बात तऽ मानलकै नहि। हमहूँ कथी करबै, छोड़ि दै छियै, आब ई कामे लागि कऽ नहि छै एकोटा। बेटा कथी भेलो? कैला उदास छी? बोल ना। गे माय, तू तो बुझते छी कि कैला छी हम चिंता में, हमर नसीबे खराब है, जेकरो से बियाह भेल छल वो हमरा छोड़ के चलि गेल। तू इहे बात ला तू कैला चिंता करै छी से कह ना, जकरा जाय के छलै उ गेलै, तू कैला चिंता करै छी आब? गे माय, हमरा बुझाय कि हमरा नसीब में बियाह शादी न हो लिखल। ए बेटा, जे तोरा नसीब में नहीं लिखल छलो उ तोरा छोड़ के चलि गेलो, कोन ठीक ओहिसे बढ़िया लड़की भेटतो तोरा, ओहिसे बढ़िया घरवाली हेतौ, कैला चिंता करै छी तू एहि छोट मोट बात ल? गे माय, हम नहीं बुझै छियै तू आ बाऊ कते परेशान छी हमरा शादी बियाह के लागी। रे बेटा, तऽ हम दुनू प्राणी परेशान छी, अभी ते मरि नहीं गेल छियै, जिंदे छियै, अभी ते तू जिंदगी से हार नहीं मान, बुझलिही? गे माय, तू सब एते टेंशन नहीं बोक बियाह के लागी। ए अब माय, हमर बियाह नहीं होतो, आब कतौ जाके हम बाबाजी बन के जिंदगी बिता लेबे। देखी बेटा, एहन बात नहीं बोल, मन दुखाइ छै। एक तऽ भगवान हमरा दुनू प्राणी के जिंदगी में संतान नहीं देलकै, आ तू हमरा जिंदगी में एली तऽ तू हमरा छोड़ के चलि जेबी तऽ हम दुनू प्राणी केना करब से कहि दे बेटा। एहन बात तोरा मन में एलो केना के? हमरा आरके छोड़े के विचार तू केलही केना के से कहना। एते में एते भीड़ से तोरा पोसना पालना छौ, कोनो चीज के तोरा दुख तकलीफ नहीं देलियो, तोरा खातिर हम दुनू प्राणी की की नहीं केलिए। तू खुश रहे छी बेटा तऽ हमहूँ दुनू प्राणी खुश रहे छी। एहन बात नहीं बज बेटा, हमरा छोड़ के जाय के नाम नहीं ले। गे माय, नहीं कान, कहियो काल हमरो टेंशन भ जाइत रहे ने, तब एहन बात सब बजा जाइत रहे। ये बेटा, हम हर चीज बर्दाश्त कऽ सकै छियो, लेकिन तू हमरा से दूर भऽ जेबी ई बात हम बर्दाश्त नहीं कऽ सकै छियो। गे माय, तू एहन बात सब नहीं बात, हम तोरा छोड़ के आब कतौ नहीं जेबो, तू चिंता नहीं कर। आइ के बाद एहन बात बजबी बेटा तऽ हम ई घर आश्रम छोड़ के बहुते दूर चलि जेबो तोरा और सबसँ। नहीं माय, हम नहीं आब तोरा सबसँ कतौ नहीं जेबो, तोरा के छोड़ के हम कतौ नहीं जेबो माय। माय आब नहीं कान, चल दुनू मतार बेटा एक एगो थाली में खाइ छी, चल उठना। बाबा खाली कहती बाजार जो बाजार जो, दूध धूर के जो टेम दियो बढ़िया सा, ते में तीमन तरकारी तो खा नहीं सकते कुटिया के जमे कोई। हम जाओ झूठे के बाजार पैसा खर्च कर। बाबा नहीं भेलो तमल अभी तक लते नहीं था। बौआ तू जे की करे एली? भिक्षा मांगे नहीं गेली गा? नहीं गेलिए हम, तोरा देखलियो ग एते काम करे तते काम है, तो हम कहलिए अकेले केना करते, तो कनी मनी हम हेल्प कर दै छी, ओहि दुआरे नहीं गेलिए। है जब ओहि जे हम करबे करे छली तो तू केला एले? तू तो चलि जेते रे भिक्षा मांग, बाबा एते तऽ कथी कहते हमरा फेरो? अकेले तोरा करत करत साँझ पड़ि जेतो, तऽ कहलिए हमहूँ कनी लाग भीड़ देबै तऽ जल्दी भऽ जेतै काम। आ कथी कहलियो गेला ने फूल के गाछी यहू के कतौ रोपि दहन। एकटा बात कहता बुआ, भिक्षा मांगा गुरुजी अपने से गेली गा? नहीं, बाबा कहाँ गेलै या? तो के गेलै? उ लवली गेलै। लवली गेलै गा? ओकरा तऽ कुछ थाओ नहीं से, उ केना भिक्षा मांगल जाइ छै से ओकरा की था, आ ओकरा पठा देलकै गा? बाबा नहीं पठेलकै ओकरा भिक्षा मांगेला। उहे बाबा के धमकी दऽ के गेलियै कि बोलू हम तोरा 1 महीना के खर्चा 1 दिन में आनि के देखा देबो। हम कुटी में छली भीतरी नहीं तो हम ओहे से सुन लेलियै। ओकर बुद्धि भ्रष्ट भऽ गेलै। 1 दिन में 1 महीना का अनाज जुटावा सकते हो कहियो? खैर कोनो बात नहीं। देख बउआ, तू एहन गलती नहीं करी। देख बउआ, हम एक चीज कहबो, गुरु के आज्ञा के पालन सब दिन करिहे जब तक जी है जिंदगी में। होती बाबा, हम अपना अंदर एहन अहंकार घमंड कहियो नहीं लेबे। जेहा हमरा गुरुजी कहते उहे हम करबे, ओकरा आज्ञा के पालन छाड़ि हम कुछो नहीं करबे। हाँ। कि गुरुजी हमरा नया जीवन दान देने है, ओकरा लागी हम आगो में कूद सकै छी, मगर एहन चीज नहीं कर सकै छी। ठीक है ठीक है, दुनिया जे भी करे, जे भी सोचे, जेहन कर्म करे, ओकर फल ई परमेश्वर देबे करते। ठीक छै बउआ, तोरा पर हमरा पूरे विश्वास हो। ले ई पानी और ई फूल के गाछी ओतऽ जाके ओकरा रोपि दही। जो। जी बाबा।